नया फिल्मी लाइन के? नहीं। हे, आरो सुनबे भौजी? हाँ, गाओ ना। ओए, गाड़ी रोक। महंगे। हजूर, हमरा से कोन गलती भ गेलै? गलती कोनो ने, जतबे कहै छियौ ततबे कर। हजूर, हम तऽ टेम्पू मात्र चलाक छी ना। चाबी बंद कर, चाबी ला। हाय, मोबाइल मोबाइल नहीं तो सर सीधे गर्दन से अलग, बुझली? छोड़ दियो ना। हाय, तू बेसी बज बिहे की की है में माल सब जमा निकाल। हे, दऽ दियौ, नहीं तऽ कोन ठीक, जान जान नहीं रहत। कुछो करू ना। हम कथी कहू, डाकू लागि गेलै। जल्दी निकाल, जल्दी। निकाले भैया। निकाले जी, दादी लटावा। हैं? तू बेसी बजबे। हमर घर वाला बटे। आँख तकते रह जबे, प्राण ल लेबो। भऽ गेलै, पैसा ओतने छलै, आब नहीं। चल, ई सोना सब निकाल, निकाल कान में का। भैया, छोड़ दो ना, खूबसूरती है ई सब। हैं? तू मंगलसूत्र आ तिलहरी निकाल। अथी डाकू जी, ई ना सिटी गोल्ड में गए से डुप्लीकेट। जबान चलेबा, जबान। भौजी, निकाल दियो। निकाल। सोना के कथी देखे छी? जान हाँ। रहत और सोना भऽ जेतै ना। निकाले हजुर, निकाले। जान रहत तऽ बहुते किनबे दऽ। निकाल, ओ निकाल, निकाल। आ कान में निकाल, तू निकाल, कान में निकाल। निकाल दियो ना, जल्दी जल्दी। मनी मनी ले लियो, भऽ गेलै तऽ। बजबे। जमे नहि लियो। बजबे। दऽ ने दियो। लियो। भऽ गेल हजुर, जाउ ने आब। तिलहरी निकाल तू। भऽ गेलै, आब नहि। ए, जमबै छी तू, जमबै छी। हजुर हजुर, एहन गलती नहि करियौ, दया दियौ ने जल्दी। भऽ गेलै, आब नहि किछु। उ निकाल, उ निकाल, ठुनक रे तू। दियौ ने जल्दी भौजी। लियो लियो। चल, मोबाइल ला। अरे, तोहर मोबाइल, तोहर मोबाइल कतऽ हो? तोर बाप देने छौ मोबाइल, कहाँ छौ मोबाइल? हजुर, ए, मारू, ए, मारू ने, गलती भऽ गेलै। हमरे टाल छलै मोबाइल, ओकरा नहि छलै। गलती भऽ गेल। जबान चले तऽ हमरा जरे। नहीं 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 हजुर, हम माफी मांगे छी यहाँ से। आब नहि कुछो। हम नहीं कर, चलू चल ने, जाओ। ऑटो वाला यौ। चल जाओ हजुर। ले जो, आ ई बात कतौ जे आउट केले तऽ बात बड़ खराब हेतौ। हम चिन्हबे न करै रास्ता छी। पेड़ा तोरा सबके सब बंद भऽ जेतौ, से याद राख। हजुर, नहीं करते आउट, चलू ना। ई तऽ टोला तू बुझली के बात? बुझलिए। हाँ, ले जो। हेतै। रास्ता धर। ए, चलू चलू। अथी डाकू जी, चाबी कहाँ देलियै यौ? दिया दिया जल्दी चाबी, चाबी लऽ कऽ केना? कथी के? यौ, ऑटो वाला अहाँके सिटी कहाँ लूटलक? आ, हमरा सिटी में कतई भौजी सोरे सोन चांदी रे लटके पर छियै। फुटा रे बाजार का सुआ, तू बुझले रोड में डाकू छै, चंडाल सब छै, तऽ कदी लग गेल। ए भौजी, आ मर जाओ, हम झूठ नहीं बजै छी। कल मरबे रे कोई फुटा। कनिया, छोड़ दऽ, चल। टाइम भऽ गेलै। जा, एक मिनट, की भेल अहाँ सबके? माय के माय, अहाँ एहि बाट जाइ छियै? हाँ, भूलो के नहीं जाओ, एहि रास्ता में ना गुंडा सब छै, लूटपाट करे। अहाँ सबके लूट लेलकै? हाँ, ओ बैंक से आबै छलै पैसा लऽ के, गहना जेवर सब लऽ लेलकै, देखू ने। हे, एना केना होइ सके? अहाँ सब कुछो नहि केलियै? ओ अथी घुमौआ रास्ता नहि है ओहिठिना? हाँ। ओहिठिना छीन लै है। हमर पैसो छीन लेलकै, हमर घर वाला पटेने रहे विदेश से। हेतै, अहाँ सब जाउ, टेंशन नहि करू, हम देख लेबै, हमर ड्राइवर गाड़ी लऽ कऽ आबि रहल है की। आइए बौआ, अहाँ बड हिम्मतगर बुझाइ छियै, जाउ, लेकिन नीकसँ जायब की? जा, अहाँ सब नीक से जाउ, हम तऽ पुण्य जेबै, ओते हिम्मत छै। हेतै, जाउ। लुटेरा रहै है, एकरा तऽ ठिकाना लगबऽ पड़तै। रुक। हेलो सर, गाड़ी खराब भऽ गेलै कि आब गाड़ी ठीक हेतै तहन ने एबै हम? कोनो गाड़ी पकड़ि कऽ चलि अभी हेतै तऽ हम देखबै तब ने, हम रस्ता पर खाड़ भेल छियै। हेतै, लिअ देखै छी हम। कोनो ऑटो नहि अबै छै, केकरासँ लिफ्ट मांगू? कते सुनसान रोड है, ककरो कथू नहि देखाइ, आदमी नहि देखाइ तऽ ऑटो कतऽसँ देखै? जतारू माई के दर्शन वाह, ऑटो वाला तू कहाँ रहल है? करे। जल्दी आओ। काहे ऑटो के लागि गेल। लगलू है सजे एक सवारे। मिनट, रुकू ना, रुकू ना, कनि हमरा ऑफिस जाइके है, पुंगा देबै? हाँ? ऑफिस जाके है? हाँ, ऑफिस जाइके है। बैठू ना मैडम, केला ने पुगा देबे। पछाड़ी में बैठबै ना, गाड़ी में केना बैठबै? पछाड़ी में जर्किन बेसी मारत के, अगाड़ी में हवा लागत। हम पछाड़िए बैठ जेबै, हमरा पुंगा देबै कि अहाँ कतौ काम से जाइ छी? नहीं नहीं, हम पसिंजर ढोइ छी, बैठू ना। ठीक है, हमरा कनि लेटो भऽ गेलै, जल्दी पुंगा दियौ। चलू चलू, जल्दी चलू। कते सुंदर छौरी है, बुझाइ है ऑफिस वाली है, आ कोनो जे पटा गेलै हमरा बाप। चलू चलू जल्दी। चलू चलू मैडम। जी। एकटा बात कहू? लेकिन एहि ड्रेस में अहाँ बड़ नीक लगै छियै। Thank you so much, पर जल्दी चलू, हमरा लेट भऽ गेल। लेकिन हमरा बड़ पसंद छी अहाँ। चलू जल्दी। सर कते फोन करी, बाप रे, उठा लै छै एक। हाँ सर, आबि रहल छी, भेट गेलै ऑटो। पैसा 10 लाख रुपया लऽ के हम आबि रहल छी सर। हेतै। मै हाँ। मैडम। हाँ। आ एना जे 10 लाख 10 लाख खुलेआम जे बजै छियै जे हमरा पर अहाँके विश्वास यऽ? तऽ विश्वास केला नहि, आदमी देख कऽ हमसब चिन्ह जाइ छियै ने केहन आदमी के रहै छै। अहाँ तऽ फेसे से क्यूट लागै छियै, तऽ कथी अहाँ चोरी डकैती करबै? चल अगाड़ी, तब हमर क्यूटनेस पता चलतो तोरा। कोन दने घुमा फिरा कऽ लऽ जाइ छी यौ? मैडम। हाँ। शॉर्टकट रास्ता लऽ जाइ छी, भले अहाँ हमरा 20 रुपया बेसी दऽ देब। हाँ, तऽ जल्दी चलो, हमरा नहि तो भी लेट भऽ रहल छै। पैसा के लागि तऽ आदमी हम बुझै छी मैडम, ऑफिस में रहै वाला आदमी सबके टाइम के बड़ अभाव होइ छै। हाँ, जल्दी चलू, शॉर्टकट बाटे जाइ छी। एकदम जल्दी चलब मैडम। हाँ। आ कहली ग, एते सुंदर भऽ कऽ तुरंते ऑफिसो के जॉब पकड़ि लेलियै, आ कोन सोर्स लगेने रहलियै? सोर्स कोनो नहि लगेली, पढ़ाई लिखाई के कमाल छै ना। ओहो, हमसब मैडम कनि नहि पढ़ सकली कि पिछड़ि गेलियै संगत में। तै पर ऑटो आइ चलबै छी। कोई बात नहीं, सब गोटा अपन अपन रोजी पूंजी में लागल रहू, ठीके छै। मैडम। जी। अहाँ खाली ऑफिसे में अथी करि दै छै, ऑफिस में एसीए में बैठल रहै छी ने? बिल्कुल, एसी में बैठल रहै छी, कुर्सी पर टांग झुलाबैत रहै छी। कोनो काम नहि होते हार्ड हमर। नहि, ताहि दुआरे अहाँ हमरो से बेसी गोर लगै छी आ चिकना लगै छी। चलू चलू, कनि जल्दी चलू। आ कहलियै मैडम, हमर बियाह होइ सके अहाँ आओर संगे? एहन बात बजै छियै यौ? हमसब केना बियाह करबै एखन? ते अभी तऽ ओते अथियो नहि है। चलू जल्दी अहाँ। तऽ अहाँ पढ़ि लिख लेने छी तऽ हमरो सिखा देबै ने कनि। बड़ चटऽ लगली यौ, चलू ने जल्दी। सुंदर देख कऽ हमरो बजाय लगैत रहै। मैडम, अहाँके गीत गाबऽ लगे है? अरे यार, हमरा लेट भऽ चुकल छै। अहाँ के छियै हजूर? मैडम, के चलि एलै यौ? कथी है? हाँ, सामान निकाल। तू छे के तोरा कले सामान देतौ? हमरा नहीं चिन्हली तोहर बाप, सामान निकाल भी ए, के। चला बाप बे, मार के दिखाता। सामान निकाल। कला देबो सामान, कला देबो। है मैडम। हमरा से जबान चले बा, चली जा तो चल नहीं जा। तोहर बाप के- ए। चल, सामान निकाल, तोहर में की हो? कथू ने। भैया, छोड़ि दह ना, कैला ना करै छह? निकाल बा कि तू की ए, चल करबे? बे, कला देबो। हां, बेसी नखरा न करने तो गर्दन काट देबो अखन दे। गर्दन, गर्दन, गर्दन। ए मैडम, हे हे मैडम। कथी है? अहाँ केला जमा लड़बै छी बेकार ने गाछ हमरा हाथ से भी? तो कथी? हे, अतरे दस तरह का सामान देला पूजी छै अपना पे। पकड़ू त, पकड़ू त, कथी करे? धरो धरो जे रे। साला। हां। गर्दन हिलेला तखन त सीधे रे तू, रे तू, रे तू लाग चले बे। कोन बात हो रहा है बचबे ला? आप देखै छी तू तू देख ने तोर कोन बाप। शांत। देख, चलो बाप, चलो बाप, चलो कि रे बाप, चल। सर हजूर। की हजूर? कतऽ से एलियै हजूर? डाकू करता है नहीं। हजूर। कथी है? आँय? लोग के लूटे छी, तोरा कथी लगल? तू बच जबही? आँय, हमरे सन सन हम आदमी रहै कहाँ छै ने। लूटे चले? ई लूट आयल चल। कथी है ई? डाकू तऽ के बतबै वेशभूषा छलियै बना हजूर। के, वेशभूषा बना के मैडम। मैडम। सब लोग के लूटे है। तोरा मैडम के अपने कथी? तू जे लोग के लूटे छियै ना, गरीब दुखिया के सुनसान रास्ता में लाबि के, से तोरा नीक बुझाइ हौ? आँय? मैडम, अहाँ कहै छलियै बोलू, हम ऑफिस में काम करै छियै, ई टोपी के दऽ देला? आँय? आँय? ऑफिस में हम काम नहीं करै छियै। के छी? लवली इंस्पेक्टर छियै हम। तोरा सबके पकड़ला ना ये वेशभूषा रखने चली, बुझले ना? छौ के छौ गोली माथा में धैस देबो खन तऽ के। आप तऽ छोड़ि दिअ, आप चलि एलियै अहाँ तीन जन हमरा। एते आसान से, एते आसान से? हजूर, हमरा कंठ दबाया। घर में बहु बेटी है कि नहीं आके? हाय। तो दोसर के बहु बेटी के लूटा है, दिमाग है कि नहीं कनको? ऐसे भाई, डैमेज कर उसको। Yes madam. Madam. साला, ला ना। मैडम। अहाँके कहाँ लगा सर? सर, यौ, नहि गलती करबै यौ, हजूर। एक मिनट। की वाला भक्कम। फिर से ऐसा करेगा? तुमको शर्म है कि नहीं? जिससे कमाते हो उसी को लुटवाते हो। सब दिमाग पे है नहीं है कनको तुम? साला थेथर हो गया है, थेथर हो गया है। अब उठो। थेथर। उठो, चलो। हजूर। उठो, ऐसे नहीं। कहलियै भैया, हैं। मैडम घूस तूस नहि लेतै? 10,000 दऽ देबै? हाँ, लेतै की? हैं? इधर मिला ले। घुस लेगा इधर आ ना, मैं घुस देती हूँ तेरे को। इधर ऐसे खड़ा हो, ऐसे खड़ा हो ना। अरे खड़ा हो, हाँ। घुस लेगा। बैठ गाड़ी में। अरे खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। दरोगा साहब हमरा छोट छान बात। ए, गाड़ी में बैठ। बच्चा है आ दोसरों का बच्चा है। बच्चा है, छोट छोट बच्चा है। चल जल्दी। चलो बैठो। जल्दी सिपाही बैठो। चल बैठ। डाकू जी चाबी दू ना। चाबी दो उसको। मैडम, तुम लोग को मैडम जी, ये गाड़ी चलाएगा, लुच्चा लफंगा भाग जाएगा। नहीं, लाओ भाग गाड़ी हम भाग। चलाते हैं। आप चलाइए। ए, उधर। ई फेंक दे चलो। दिखा। इधर आ, उसको आता पीछे है चलता है कि चलाना। चलता है? मैडम अरे धर ना, धर ना, धर। बच्चा रोता होगा। चलो वही, साला ए। मार के मुंह आ देंगे। जेल में दूध पिला देंगे तुम्हारे बच्चे को। चलो पकड़ो। अब बैठो जल्दी। मारपीट का आपने लो बैठाओ ना, कहती है। साइड में बैठो, देखोगे अभी। मैडम एते अहाँ सुंदर छियै तब कते कठोर बनै छियै। बनना पड़ता है, ठीक है? मैडम चलो। मैडम उल्टा बैठते हैं तो घुर्मी लगता है। मैडम। साइड में बैठे। उल्टी करवा देंगे अभी मुंह में हाथ रख के, हमको चीने नहीं हो। मैडम चलिए चलिए चलिए, हाँ। चलिए चलिए। फटाका।